आइ जे अहाँसभ मिथिला विभूति, मिथिला विभूति जे छै से किताब जे एहिमे कएटा जे छै से विभूति छै? 7टा। एहिमे जे छै 8 गो, 8 गो जनक आओर याज्ञवल्क्य छै ने। एहिसँ एक दिन पहिले अहाँ सबके जे छै से जनक आओर याज्ञवल्क्य, विद्यापति, चंदा झा आओर डॉक्टर सुभद्र झा, एहिके सन्दर्भमे जे छै से अहाँ सबके एक दिन जे छै से एहिसँ पहिले पढ़ा देने छी। आब आइ जे छै से अहाँके डॉक्टर लक्ष्मण झाके सम्बन्धमे जे छै से अहाँके पढ़ायब। एहि शीर्षक छियै मिथिला विभूति डॉक्टर लक्ष्मण झा। सबसँ पहिले अहाँ एहि बातसँ जखन भी मिथिला विभूतिके सन्दर्भमे जे छै से अहाँ पढ़बै तऽ किताब तऽ एक बेर जे हम पढ़बै छियै ओकरा जे छै से लास्टमे घरपर ओहि किताबके जरूर जे छै से पढ़ि लिअ। आब एक्चुअली जे छै परीक्षा नजदीक छै तऽ मुख्य जे हिनकर बिन्दु परिचयमे मिथिला विभूति डॉक्टर लक्ष्मण झाके जे छै से जे मुख्य बिन्दु छै ओहिके जे छै से हम बोर्ड पर लिख देलहुँ हन आओर एकरा जे छै से अहाँ नोट कए लेब। एहिमे मुख्य जे छै से 5 सितम्बर 1916 छै ने, 5 सितम्बर 1916 के जे छै से हिनकर जन्म छनि 5 सितम्बर 1916। गाम कतऽ छियनि? रसियारी। देख रहलियै हन जे जिला दरभंगामे पड़ै छै। एहिठाम जतऽ अहाँ पढ़बै छी ताहिठामसँ ठीक जे छै से सामने अहाँ जे छै से चलि जेबै कोसीके ओहि पार, तऽ अहाँके जे छै से रसियारी गाम मधेपुरसँ दक्षिण जे छै से रसियारी गाम छै। एहिठाम हिनकर जे छै से जन्म छनि। हिनकर पिताके नाम छलनि कारी झा आओर माताके नाम कीर्ति देवी। ओहि समयमे जे छै से हाई स्कूल कम छलै तऽ लखन जी जे छै हिनकर ई लखन जी नामसँ जे छै से प्रसिद्ध छथिन। मुख्य रूपसँ जे छै से हिनका लखन जी लोक जे छै डॉक्टर लक्ष्मण झाके जे छै से लखन जी नामसँ उपनामसँ जे छै से जानल जाइ छै। तऽ लखन जी जे छै से रसियारीसँ जे छै से मधेपुर उच्च विद्यालयमे जे छै से माध्यमिक शिक्षा अपन जे छै मैट्रिक माध्यमिक शिक्षा ओतहिसँ केलखिन, जाहिठाम संस्कृत, अंग्रेजी आओर मैथिलीके विद्वान छलखिन डॉक्टर रमानाथ झा। डॉक्टर रमानाथ झा जे छै से ओहिठामक ओहि समयमे प्रिंसिपल छलखिन आओर वएह हुनकर जे छै से गुरुदेव रहथिन। सबमे अपन होइ छै ने, जते अहाँ सब पढ़ै छियै ओहूमे जे छै से चुनि लेने हेबै जे कोन गुरुदेव कोन सर जे छै से बहुत नजदीक होइ छथिन आ बहुत कोनो सर नहि नीक लागै छै। तऽ हुनकर जे गुरुदेव रहथिन ओ डॉक्टर रमानाथ झाके जे छै से अभिन्न शिष्य रहथिन लखन जी। चूँकि पढ़ाइमे जे छै से जेहने हिनकर अंग्रेजी रहनि तेहने संस्कृत तेहने मैथिली, माने जे छै से एगो जे छै से अद्भुत विद्वान जे छै से बादमे भेलखिन। लेकिन ओहि समयमे जे छै से डॉक्टर रमानाथ झाके जे छै से अनन्य चेला जकरा कहै छै से चेला रहथिन लखन जी। तकर बाद जे छै 1939 मे जे छै ओतऽसँ मधेपुरके बाद 1939 मे ई जे छै से TNB college भागलपुरमे अपन जे छै से शिक्षा लेलखिन इंटरके, IA के। आओर 1949 मे जे छै अथी 1941 मे जे छै से ई पटना आबि गेलखिन। पटना कॉलेजमे जे छै से ओहिठाम संस्कृतसँ जे छै से स्नातक केलखिन, BA केलखिन। ओहिमे ऑनर्समे संस्कृतमे हिनका स्वर्ण पदक भेटल छै। थ्रू आउट तऽ फर्स्ट क्लास तऽ छनि, लेकिन स्वर्ण पदक जे छै से ओहिठाम जे छै से भेटल छनि संस्कृतमे। कतऽसँ? पटना कॉलेज। ओहिके बाद ई चलि गेलखिन लंदन, कैम्ब्रिज विश्वविद्यालयमे पढ़ै लए लंदन चलि गेलखिन। ओहिठाम लंदनमे जे छै से अपन MA आओर PhD के जे छै से पढ़ाइ ओ लंदने जे छै से कैम्ब्रिजेमे केलखिन। ओहिठाम ई मिथिला एंड मगध एहि एहि जे छै से शोध पर ई पीएचडी जे छै से प्राप्त केलखिन हेँ कतऽ? लंदन विश्वविद्यालय। ओकर बाद जे छै से ई लौटलखिन हेँ एहिठाम अपन देश। तऽ देशमे जे छै से ओहि समयमे देख रहलियै हँ कतेमे, 1949मे ने, 1949मे ओहि। आ जखन ई विद्यार्थी जीवनमे छलखिन एहिठाम, ओहि समयमे जे छै से देश स्वतंत्रताके लेल जे छै से बेसी आतुर जे छै से बेसी जे छै से लोक स्वतंत्रता संग्राममे जे छै से भाग लै छलै। तऽ ताहि समयमे ई जे छै से दरभंगेमे जखन रहथिन पढ़ैमे, ताहि समयमे 12 दिसम्बर 1928के साइमन कमीशनके जे विरोध, साइमन कमीशन ऑफ इंडिया जे छै से तकर विरोध जखन नेता सब केलखिन, तऽ ओहि समयमे जे छै से ई खूब विरोध जे छै से छात्र संगठन बनाके जे छै ओकर अंग्रेज के भारत छोड़ै लए, साइमनके जे छै से भारत छोड़ै लए, साइमन कमीशनके जे छै से विरोध ओहि समयमे होइ छलै, इतिहासमे छै। तऽ ओहिमे जे छै से खूब ई विरोध जे छै से जतेलखिन। चूँकि ई उग्र स्वभावके छलखिन, पढ़ैयोमे जेहने तेज तेहने जे छै से स्वभावोके उग्र रहथिन, जाहिमे हिनका जे छै से 1931मे, चूँकि छात्रे जीवनमे जे छै से ई बेसी विरोधके संगठनके जे छै से केलखिन, जाहिमे 1931मे दरभंगामे जे छै से हिनका अरेस्ट कयल गेल। ओकर बाद जे छै 1942मे जहन भारत छोड़ो आन्दोलन भेलै, जहाँ तहाँ जे छै से सब अपन पूरा देशमे जे छै से भारत छोड़ो आन्दोलनके नेतृत्व करऽ लागलै, तऽ छात्र ई रहथिन छात्रे जीवनमे, इहो छात्रके संगठन बना बना जे छै आर लोकके जे छै से संगठित करैमे जे छै से जुटि गेलखिन, जाहिमे दरभंगा जिलाके बिरौल, दरभंगा जिलाके जे छै बिरौल थाना जे छै, ओहि बिरौल थानामे जे छै एखनो जे छै से हुनकर नाम दर्ज छनि ओहिठाम ओ थानामे। ओहि बिरौल थानामे जे छै से 10 अगस्त 1942के जे छै भारत छोड़ो आन्दोलनमे ई जनता राज जे छै से स्थापित कयल गेल, मने जे आब अहाँ सब जे छै से एतऽसँ भागै जाउ, आब जे छै से एतऽ जनता राज छै। पूरा संगठन कए कऽ ओहिठाम जे छै से जनता राजके स्थापना जे छै से कहलखिन, आब एतऽ जनता राज जे छै से भऽ गेलै, आब अहाँ जतेक अंग्रेज छी से एतऽसँ भारत छोड़ि कऽ भागू। तऽ ओहिमे जे छै से हिनका गाँव जहन रसियारीमे जे छै से हिनका पुलिस जे छै से पहुँच गेलै ओहिठाम, स्थापना भी कए देलखिन, संगठन कए देलखिन, ओकर झण्डा जे छै से फेंक देलखिन, विद्रोह करा देलखिन। ओहिमे रसियारी गाँवमे जे छै से पुलिस हिनका जे छै से गिरफ्तार करै लए पहुँच गेलै, लेकिन ई कोनो तरहे जे छै से ओतऽसँ से भागि भागि निकललै। हिनका तऽ सभटा देखले रहनि एतऽसँ भागलपुर तक, भागलपुर दिस जे छै से निकललखिन तऽ भगवानपुरमे आबि कऽ हुनका पुलिस जे छै अरेस्ट कए लेलकै। ओहि अरेस्टमे जे छै से हुनका भागलपुर जेलमे जे छै सेंट्रल जेलमे जे छै से दऽ देलकनि, जे 1942मे 2 साल ओहि सेंट्रल जेलमे रहलखिन। 44मे जे छै से आबि कऽ हिनका जे छै भागलपुर ओहि सेंट्रल जेलसँ जे छै से हिनका मुक्त भेटलनि। तकर बाद जे छै से ई कतऽ चलि गेलखिन हँ? कैम्ब्रिज विश्वविद्यालय जे बतेलहुँ हँ, कैम्ब्रिज विश्वविद्यालयमे पढ़ै लए। आ तखन ई जहन लौटलखिन हँ तऽ 1952मे जे छै, मने ओतऽसँ लौटलाके बाद, कैम्ब्रिज विश्वविद्यालयसँ लौटलाके बाद ई एहिठाम जे छै से अहाँके हँ 1949मे जहन लौटलखिन हँ तऽ ई एकटा बिहार सरकारके काशी प्रसाद जायसवाल शोध संस्थान पटनामे छै, ओहिमे उपनिदेशकके पदपर जे छै से ई किछु दिन काज केलखिन, लेकिन ओहिमे हिनका जे छै से मोन नहि लागलनि। ओहिमे ई कहुना छल ओहिमे से जे छै निकलैके अथीमे छलखिन। बतेबे केलहुँ हँ, किछु उग्र स्वभावके छलखिन सेहो, कोनो गलत काज जे छै ओकरा जे छै से ई विरोध करै छै। तऽ ओहि समयमे जे छै से सब कांग्रेसमे छलै, कांग्रेसोमे ई थोड़े दिन जे छै सदाकत आश्रममे जे छै से ई काज सम्हारलखिन। जे छै सदाकत आश्रममे सेहो जे छै से बिहार कांग्रेसके मुख्यालयमे जे छै से सेहो किछु दिन काज केलखिन, ओतहु हिनका मोन नहि लगलै। ओकर बाद ई उठलखिन 1952मे सोशलिस्ट पार्टी रहै कांग्रेसके विरोधमे, तऽ सोशलिस्ट पार्टीसँ जे छै से दरभंगा संसदीय क्षेत्रसँ ई सांसदमे ठाढ़ भए गेल। तऽ ओहि समयमे अहाँके कांग्रेसके जे छै से राज छलै, कांग्रेसे सब जीतै छलै, जखन जेना एखन भाजपासँ सब जीतै छै बेसी, पहिले कांग्रेसेसँ सब जीतै छलै बेसी। ई जे छै सोशलिस्ट पार्टीसँ रहथिन, ई हारि गेलखिन। हारि गेलखिन तऽ हिनका जे छनि से जतऽ ई नौकरी छोड़लखिन निदेशकके पदसँ, तऽ कांग्रेसेके राज छलै, ओहिपर हिनका जे छै से चार्ज बैसा देलक। हिनका जे छै से कहलकनि इतना रुपया जो है सो आपको देना पड़ेगा, आप नौकरी काहे छोड़े। ओहिमे हिनका हँ ओतेक जे छै से हिनका चार्ज जे छै से दऽ कए देलकनि, जाहिमे हिनका ओ देनाइ दैमे पैसा दैमे सक्षम नहि छथिन। दरभंगासँ जे छै संसदीय चुनाव लड़लखिन, ताहिमे हारि गेलखिन। तऽ हरि बाबू ओहिठामसँ जे छै से छलखिन सांसद जे भेलखिन कांग्रेससँ, ओ जे छै से हिनकर प्रतिभा आओर जे छै से अथीसँ प्रभावित भए कऽ ओ हिनका जे छै से मदद केलखिन। हिनका योग्यतासँ प्रभावित भए कऽ हिनका जे छै से मदद केलखिन। आओर सी एम कॉलेजमे जे छै चंद्रधारी मिथिला महाविद्यालय, ओकरा सी एम कॉलेज कहल जाइ छै, ओहिमे हिनका प्रोफेसर इतिहास विभागमे प्रोफेसरके पदपर जे छै से चंद्रधारी छलखिन ओ ओहि समयमे ओहि कमिटीके अध्यक्ष, हुनके नामसँ जे छै से महाविद्यालय छै, डोनेट वएह केने रहथिन। तऽ प्रोफेसर जी जे छै प्रतिभामे तऽ रहबे करथिन नीक, प्रोफेसर पदपर जे छै से भेलखिन। किछु दिन तऽ काज केलखिन, लेकिन हिनका ओहूमे सँ हटा देल गेल। एहि दुआरे हटा देल गेलै जे हिनका कहल गेलै जे अहाँ जे छै से एम ए इतिहाससँ नहि छियै, तैँ अहाँ एहिमे जे छै इतिहासक प्रोफेसर नहि, योग्यतासँ नहि, मने एम ए इतिहाससँ तऽ ई नहि रहथिन। तऽ ओहिसँ हटेलाके बाद जे छै से पुनः ई जे छै वएह राजनीतिके जीवनमे जे छै से किछु दिन काज केलखिन। आओर जखन कर्पूरी ठाकुरके राज भेलै हँ, कर्पूरी ठाकुर मुख्यमंत्री भेलै हँ 1977मे, तखन हिनकर प्रतिभा तऽ जे छै से सोशलिस्टोमे आओर कांग्रेसोमे सब जानै छै। तऽ कर्पूरी ठाकुर हिनका बजाकऽ आओर ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके जे छै से कुलपति वाइस चांसलर बनेलखिन। आ बुझियौ कतऽ प्रोफेसरसँ हिनका निकालल गेलै आ ई वाइस चांसलर भए गेलखिन, मने पूरा विश्वविद्यालय इहो सब सबटा ओहि विश्वविद्यालयमे छै, ओकर जे छै से वाइस चांसलर जे छै से भऽ गेलखिन। आ ओहिमे हिनका बहुत बेसी ख्याति भेटलनि। बच्चा मने जे छात्रमे खास कए कऽ ओहि समयमे ई बड्ड मदद करै छलखिन। छात्र डायरेक्ट जे छै जे छात्रके कोनो काज होइ छलै, कोनो कर किरानीसँ भेँट नहि करैके काज, सीधे कुलपतिसँ भेँट करैके लेल ओ जे छै से प्रोसेस अथी बना देलकै, सिस्टम बना देलकै। कोनो विद्यार्थीके कोनो चीजके काज जरूरी हेतै, डायरेक्ट कुलपतिसँ जे छै भेँट करै छै। तऽ ओहिमे हिनका बहुत बेसी जे छै से ख्याति कहल जाइ छै जे हिनका जे एम्बेसडर कार ओहि समयमे कुलपति, कुलपति यानी राज्यपालके जे छै के बाद कुलपतिके दर्जा जे छै से आबै छै। तऽ हिनका जे एम्बेसडर कार ओहि समयमे भेटै छलनि, तऽ ई कारके जे छै से बेसी यूज नहि करै छलखिन, यानी अपना काजे ओहि कारके यूज नहि करै छलखिन। जखन कोनो कुल अथीके काज होइ, यूनिवर्सिटीके काज होइ, तखने ओहि कारसँ, नहि तऽ कार पाछाँमे रहै छलनि, अपने पैदल जाइ छलखिन डेरा, पैदल डेरासँ आबै छलखिन खराम पहिरे। अर्थात पूरा जे छै से मनीषी रूपमे जे छै से ई काज करै छै। हिनकर जे छनि योगदान राजनीतिमे कहबे केलहुँ हन। तऽ 77मे हिनका जे छै से कुलपति जे छै बनायल गेलनि, जे कुलपतिके मे हिनका बेसी जे छै से ख्याति भेटलनि। ओकर बाद जे छै से ई मिथिला आओर मैथिलीके विकासके लेल काज करऽ लगल। ई नहि जे एखुनका लेखक आओर कवि जकाँ नहि जे केवल फेसबुकपर आओर जे छै से किताबमे जे छै आओर मञ्चपर पाग चादर पहिरैवला ई नहि रहथिन। लखन जी जे छै से विद्यालयमे जाकऽ, जे विद्यालयमे जे छै से कम मैथिलीके छात्र रहै छलै, ई पता लागै छलनि, ओतऽ जाकऽ ई मैथिली पढ़ा दै छलखिन। बुझियौ वाइस चांसलर आर कतऽ जे छै ओ चलि आबै छलखिन विद्यालय आओर कॉलेजमे जे छै से पढ़बै। एगो गाँधीजी जकाँ जे छै से झोरा टाङ्गने रहथिन, मिथिलाक्षरके किताब रहै छै आ ओ जाकऽ बच्चा सबके जे छै से बीचमे विद्वान सभक बीचमे मिथिलाक्षर सिखबै छलखिन जाकऽ अपनेसँ जे छै से सिखबै छलखिन बच्चाके जाकऽ जे छै से सिखबै छलखिन आ आओर एहि तरहे जे छै से ई मिथिला मण्डल मिथिला मण्डलके जे छै से स्थापना केलखिन एकटा आ ओहिमे सबके सदस्यके जोड़ि कऽ आओर मैथिलीके विकासके लेल मैथिलीके उत्थानके लेल ओहिठाम जा कऽ ओहि जिला जा कऽ ओहि कॉलेज पर जा कऽ ओहि विद्यालय जा कऽ ओहि गाँव जा कऽ मीटिंग कए कऽ तखन जे छै से विकास करै छै। अर्थात कहबे केलहुँ पूरा विरक्त जकरा कहै छियै, जकरा परिवारसँ कोनो लेनी देनी नहि, मनीषी रूपमे, अर्थात हुनका विवाहो शादी नहि केलखिन आओर मैथिलीके लेल अन्तिम तक जे छै से ओ काज करैत रहलखिन तिरहुता लेखनसँ लए कऽ। आओर ई जतेक किताब लिखलखिन ओहि किताबमे संस्कृत, अंग्रेजी, मैथिली एहि सबमे एखनो जे छै से हिनकर बहुत किताब जे छै से छपै लए बाँकी छै जे एखनो तक नहि छपलै। ओहिमे हिनकर मुख्य किताब छनि Mithila a union republic, Mithila in India, Mithila a sovereign public, Mithila will rise. ई सबटा किताब जे छनि से हिनकर लिखल किताब छै। सर 2 बजे तऽ एहि तरहे बहुत पत्र पत्रिका ई सब जे छै से तकरो जे छै केलखिन हेँ। अर्थात मोह मायासँ मुक्त आओर अन्तिम हिनकर जे छै से मृत्यु मृत्यु जे छै से हिनकर कते छनि 23 जनवरी निधन हिनकर छनि। एहिठाम निधन लिखू, निधन हिनकर छनि 23 जनवरी 2000। जे छै हिनकर जे छै से निधन। आब एकर बाद